बाप रे बाप, हमरा किछु समझमे नहि आबैया। ये भोरे अयली, किछो खैली नहि पीली, मुँह लटकेने छियै, कहिनो नीक लगै छै? आँय, खा लिउ ने, खाना काटि देने छी। एगो तऽ की जाने गेलियै, एहि लेल लोक कहै छै बेटीके जन्मे नहि डेराइ, कर्मे डेराइ। हँ, एते धूमधामसँ हमर ससुर बियाह कलकै, ट्रैक्टर बिका गेल हमर अहाँके बियाहमे। की आ ई भेल तीन ये दिन भौजी? की कहै छियै? अभी भोरे एलखिन हँ, अखन तक ले नहि खेलखिन पिलखिन। बहिन यऽ, अहूँ तऽ किछो कहितियै। आइ गे, किया नहि खेली खाना? आँय, सास से कोनो मुँह ठूठी भेल? की भेलो, चलि एलियै? आइ हमरा तऽ था हो हमर आँय? घरवाला केहन है। कियाकि एकटा बकरी आँय, नहि ला कमाए है खटा है, ताहि दुआरे हम एतऽ बैठल छियै। वएह ने, एकटा नैहरामे। बकरी ला अहाँके एते दऽ लऽ के बियाह भेल, एकटा बकरी ला अहाँके भगा देलक। हँ। आँय, अहाँ समझलियै बुझलियै ने सासके? बहुते समझौले बुझलियै, लेकिन नहि समझलै, तऽ हम कथी करियै? आ टेम्पू घर से धरा चलि देलक? एलियै। घर से भगा देलकै मारि पीट के। आँय? ससुर अहाँके मोच वाला बहुत कहबै का बनै छी सरद हुआ। आँय, 4 लाख रुपैआ आइए लेलकै। भौजी, लेकिन हे बाबू न बहुते ना इंसाफी कैले है हम दोनों के, हमरो के दुनू के साथ, बुझलियै ना? अब अहाँके की कऽ देलक? देखियौ, हमर घर वाला गज पिया द हम पिया दुल्हा कर देलकै, तऽ हमरा ओते हमरा पेट टिकै नहीं। देखियौ, देखै नहीं मनुख सकै, मारे पीटे है हमर घर वाला, आ ताहि सुनू। दुआरे हम ओते बैसल छियै। ओ हमरा बुझल है, कते अहाँ देह ओकरा। चलावे वाला लोग छियै जे अहाँके मारै पीटैया, अहाँके करनी से होइया। आ सबसे पहले बात है, सब अपना अपना नसीब के बात छै। अहाँके बड नीक घर वाला भेट गेल, हमर भैया तऽ बड सुन्दर, बड नीक। सबके नसीब अपन अपन होइ छै। आँय, आब जे अहाँके भेटल ओहिमे ने दिन गुजारा करऽ पड़त। ई तऽ एहिमे बाबू के गलती है ना? बाबू के गलती? अहाँके 8 साल पहिले बियाह भेल हे? आ हिनकर बियाह भेल या 4 दिन ओ पहिले। तऽ कम सुनल के से अतऽ सुनबऽ लगली बेसी। वएह ने। कान कऽ के हमरा केने की कहने होतै, टेम्पू पर से उतरल होतै या ओतऽ जे टेम्पू पर चढ़ेने होतै, बैठक कऽ के तऽ दैब रे दै। नहीं यौ, सब चीज भऽ गेलै एकदम, बेटी के धूमधाम से बियाह के लिए। हाँ, कोनो चीज के कमी रह देलियै? हैं, जे मंगलकै से देलियै। आब कथी के दिक्कत छै यौ? सब देलियै एकदम धूमधाम। कहियौ ने। हाँ, जय जय भऽ भोरे से गेलै। अंगनामे नहि आयल। हाँ। ओ बाबू, भोरे से अंगना में नहीं आयल छलै, कतऽ गेल छलऽ? ओ बौआ गई नहि आयल है। हैं, जा, ई कखन एलै? एक भोरे आयल छल, कतऽ गेल छलऽ? आइरो बागे, बियाह जे केलिए आ लोक सबके जे पाइ बाकी छलै, सबके क्लियर करऽ मे समय लागि गेलै ना। क्लियर किछु नहि भेल छै। आँय, केना क्लियर? धूमधाम से खिदोनी बियाह। साहब के तऽ क्लियर कर दे रहा, लेकिन अकरा किया क्लियर नहीं कर रहा? है आँय? कथी नहि देलियै? सब तऽ देबे केलियै। बौआ गे, की भेलो, की भेलो? आँय? कहने आठे आठो नहि बाजल छलैया, हिन तऽ भोरे चलि गेलखिन जे एकटा गाय देखऽ के जाय के है आ की कहै छै, पाइ देबऽ के छै टेंट वाला के। कहने के कहने ठसकी तो उम्हर की से भेलो? झोरा नेने चलि एलखिन हँ। कि दोनी एकटा बकरी साकारने रहथिन, छओ गो बच्चा वाला अपन। आँय, सब किछु देला पर सरधुआ मोच वाला के की कहै छै जे दनाइ नहि भेलैया, टेम्पू धरा देलकैया भोरे, छिछिया छिछिया एगो बकरी ला हमरा कतबै मार मारला। ए गए, रुपैया हते देबे के लिए, सोना चांदी देबे के लिए, गहना जेवर देबे के लिए, बर्तन बासन देबे के लिए, कुर्सी टेबुल पलंग सबटा देलिए, जे गांव में कोई अपना बेटी के बियाह में नहीं देने हेतै से हम देलिए। आ एकटा बकरी के लेल तोरा मरल कहो? हैं, छओ गो बच्चा वाला बकरी। ओ बकरी केना दऽ देतियै? लक्ष्मीनिया बकरी, जहियासँ हमरा दरवाजा पर ओ बकरी एलै, तहिएसँ ने हमरा धन सम्पत्ति हुअ लगलै। बाबू। आ छओटा बच्चा दै छै। ओ चीज हम बुझै छी, हिन बुझै छथिन। आँय? लेकिन एहनो कहै छै लिच्चर समधि हिन कऽ लितत, से हम नहि बुझै छी, हम नहि बुझने रहियै। हमरा साथ ताना कर लेबे करला हो बाबू। अहाँके तऽ अपने हवा बहल। बाप रे बा। तऽ बकरी आँय? कथी तऽ की भए जेता? आँय? हमरा की कहै छथिन? आय, छोटकी के तऽ भेलै कि छोटकी के कऽ देलकै नीक घर में, तीन अभी मंजिल हमरा वाला मारी मे। तऽ निमन लागै हवे, एगो बकरी लागी। बहिना के पड़ता तऽ हम किया दियौ? हाँ? हम कहाँ पड़ता दै छी? अहाँके अपना दनाइ हे, 8 साल तऽ तों पहिले एला अहाँके किया बियाह गे? भेल। किया एला? हाँ, नहि, एखन तो हमरा फोन कर दा ना। मारि पीट के साल के कल्ला पर आबि कऽ मसाला चूर देतियै हम। हैं, रुक रुक, हम फोन फोन कर। बाप रे, कते बड़का बेइज्जती भेलै से नहीं जान। हाँ, हेलो समझी। के जाने गेली केहन केहन लोग छी। है, गोर कथी लगै छी, प्रणाम कथी करै छी? हैं, पहिने जूतासँ मारै छी, तकरा बाद प्रणाम करै छी? हैं, हमरा एकटा चीज बताउ, अहाँके बेटाके जे बियाह हम अपना घरमे केलहुँ अपना बेटीसँ, हैं, तऽ एते पाइ रुपैआ जे छै से अहाँके गाममे केओ देने छल कि नहि देलहुँ यौ? की नहि देलहुँ? रुपैआ पैसा जे मांगने छलहुँ देबे केलहुँ, गहना जेवर देबे केलहुँ, आँय, बर्तन बासन देबे केलहुँ, कुर्सी टेबुल पलङ्ग सभटा देबे केलहुँ, आँय, सभटा देलहुँ। कथी लए? आँय, मात्र बकरीके लेल। छी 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 छी, मरि जाउ, एहि जीवनसँ मरि जाउ। यौ, एकटा बकरी नहि देलहुँ ताहिके कारण अहाँ हमरा बेटीके 4 दिनमे घरसँ निकालि देलहुँ। आँय यौ, समझ सुनू, ओ हमर लक्ष्मीनिया बकरी अछि। ओ जहिया हमरा नैहरा से भेटल है। हमरा, हँ, एकरा हमरा पुतोहके नैहरासँ भेटल छै, ओ हम केना दऽ देब? आँय, हे, बेसी जोरसँ नहि बाजू, बुझलहुँ ने? अहाँ कहैए खचरै करै छी। आँय, गारि पढ़ै छै। लाबऽ तऽ, लाबऽ तऽ। हेलो, मुँह सम्हार के बाजू। एते तऽ हमरा ससुर यऽ ना तऽ हमरा कुत्ता से मुँह मुतबाबऽ मे हमरा टाइमो नहि लगै छै। सारा दुआरे बोहक पोता एते पाइयो लऽ लेलक, एते महंगा सोना से की कहै छै जे 2 लाख रुपैआ, एते सोना हम 10 थान सोना चढ़ेलियै आ चांदी के आउ तऽ जाउ, बाते आउ, छोड़ू। गारि दियौ। हँ, आ तकर बाद सारा दुआ कहलक कि बाराती हम 150 लऽ के आ 450 बाराती लऽ के तू हमरा इज्जत लेबऽ पर लागल रहे। सारा दुआ सबके तऽ खुएबे केलियौ। हँ, मार भात खुएली कि खिचड़ी खुएली कि मासे भात खुएलियौ रे? सारा दुआ के नहीं खुआबै छै? कोन खियाबै छौ? 150 लऽ के जेबही, कह के जेबही, आ 450 लऽ के जेबही। हाँ। कोनो कोनो पैना ये कऽ भौजी। देतौ। सारा दुआरे टुनकी वाला। कहू ना, लै ले आबै। हटा जी मुँह सम्हार के बाजू रे, रखा जी मुँह सम्हार के बह पता। हाँ, तू नहीं लऽ जेबे हमरा कहै छी जे हमर ननद के लऽ जेतौ तोहर मारला हवा, बुझले? ना तऽ केस कऽ देबो तऽ हज के अथी में। केस करबौ एहन और 498, बुझले? 498 करबाउ नहीं ए करबे। समझ, आब अहाँ हमर समझ नहि रहलहुँ, बुझलियै ने? हँ, अहाँके पछुआरामे हम ई बकरी ठूसि देब, बेसी अथी केलहुँ तऽ, बुझलियै? नहि लऽ जायब। आँय, अहाँके बेटोके जेलमे भेजब, बुझलियै? हँ, अहूँ जेलमे जायब। आ ओ बुढ़िया जे अछि, झूरी बुढ़िया, हँ, जे बड़ मुँह चलबै छल, गेल छलहुँ हँ देखै लए वएह तऽ चश्मी नहीं होती एते आग लगे। हँ, वएह वएह चश्मिनिया चश्मी लगेने नहीं। है। निकालि ई, रखी। मरि जाउ, नहि लऽ जेबै। बकरी ले। हँ, तऽ जेल जायके लेल तैयार रहू, बुझलियै ने? जेल जायके लेल तैयार रहू। बाबू नहि तऽ लै ले आउ। सुनत ने। दाइ के लै ले आउ। एक मिनट रुकू अहाँ, एक मिनट। कहली ने एकटा बकरी के चलते आ 5 साल केस चलते कि 10 साल चलते, या बेटी के दुआर पे बैसने रहती, बकरी दऽ देथुन, हम माय से फेर मांग लेबै। हाँ, आउ अहाँके पछोड़ा में आँच लगा दै छी, आउ अहाँके मुँह में कुत्ता से मुतबा दै छी, आउ अहाँके बकरी से हगवा दै छी, आ बहक पोता तोरा खिचड़ी आ चोखा के भोज कऽ दै छी। वाह, हँ, बजाउ। आ बकरी लऽ हँ, दऽ देबै हम बकरी। लऽ जो रे इज्जत आँय? खोर ना, आ टाटी वाला, फौती वाला, हैजा वाला, अरे, मौती वाला। मेजबानमा कतऽ पोता। छलौ हँ? मेजबानमा आँय? घर ही छलै। घरे छलौ? ओ नहि किछु कहलकौ? ओ तऽ आओर देखबे करै छलै, मारै छलै तऽ। ओ देखै छलौ? हँ, उ देखै। सारा धुआ तऽ निकम्मा छै। दाइ के मारैत मारैत देखी तऽ मुँह पूरा सुखा गेल है 4 दिन में। आँय, खाइयो ले दहे कि नहि दहे? उ तऽ निकम्मा छै सारा धुआ। तऽ आबे कर। की कहल? आँय? एलै। कहै छी अबै छी। अबै छै? हँ, उ नहि आतै, नमहनवा के पठतै। ओकरा पठेतै? हँ। आ तऽ दुआरि में जाके देख। बकरी? हाँ, बकरी देखबा ना, बकरी लऽ के एबै तब ने मजमा मेहमान एतै तऽ लऽ के जेतै सुनू, ओकरा। एतै ने हाँ। तऽ 4 चोट के मारि कऽ जबरदस्ती पठा देबै, लेकिन बकरी नहि देबै। हाँ, तऽ खेसा खेसी करी हत। आँय? बेटी के घर में बैसा के रखती ना, केस लड़ती ना। कन्या लक्ष्मीनिया बकरी छै, केना दऽ दियै? हाँ, आँय? ओहन लक्ष्मीनिया बकरी बहुत जेतै, लेकिन दाइ के जान बचि जेतै ने तऽ बहुते हेतै ओहन एहन, बुझला? तऽ की विचार छौ तोरा सबके? दऽ की दियै। विचार छौ? हमर विचार से दऽ दियै। दऽ दियै? की भौजी? दऽ दियै? हाँ, दऽ देथुन। अच्छा, तऽ हम लेने अबै छियै बकरी। हाँ, जो बाबू, हाँ। जो। पहिने आवा देथुन ना तऽ बकरी लई हाथ। आँय? बाप रे बा, मन होइया कि जहर में उड़ खा के मरि जैती, जहर में उड़ खा के मरि जैती। हैया, बाबू मेहमान छलियै। डोलल छियै। जा। के आ मेहमान छियै के? बाप रे बाप। चलि एलियै? हाँ। हाँ, या हमर बहिन के आइयो। हाँ। हमर बहिन के जे दुख दै छ, कनको शरम नहि ह? आ बहिन के हम छलियै घर पर। तऽ कते गेल छल? आय, बहू के नवेली दुल्हन के 4 दिन में छोड़ के कते चल जाइ छ? हम छलियै अल्लू बाड़ी में। अल्लू बाड़ी में छल? हाँ। तऽ ताहि दुआरे अहाँ के माय हमर हमर दाय के मारि के भगा देलकै? हम नहि छलियै, बुढ़बा बुढ़िया दुनू हल्ला होइ छलै। हल्ला होइ छलै? हाँ। तऽ अहाँ कथी लए एलियै? हम लै लए आयल छियै। लै लए आयल छियै? हाँ। ओहि लए कनिया लऽ जेबै कि बकरी खाली, से पहिने कहू। हाँ, बकरी लऽ कनिया जेबै। लेबै लिए कि खाली बकरी लऽ जेबै? बुढ़बा कहतै बटलियो लऽ लै लए। आ कनियो लऽ जाय लए? हाँ। लऽ जाउ, लेकिन बहुत पता मोच वाला के अपना बाप के कहि देब कि हमरा घर से रिश्ता टूट गेल। हाँ। बुझली? बाबू बकरी दऽ देथुन। दऽ दिया। हाँ, दऽ देथुन। हम करे जा में अपना नैहरा के बकरी अहाँ के दामाद नहीं रहितौ ना। ए हंसै छी, हंसै छी। ए हमरा सबके आगि उठल है, हंसै छी। हंसैत रहे ए? खतरा मुनसा जथा। महिला लोग कहै छै धन बीत पर बेटी के बियाह नहीं करी, नहीं रहतै ये तो धन। हमर सोना सन के बहिन देलियै एकरा, आ बियाह कर के ये लऽ गेलै। अहाँ के सामने में चश्मी अहाँ के मातारी हमरा ननद के घिसिया घिसिया अरे, मारैत अरे, रहे। सुनो। अहाँ किछो नहीं कहलियै? की सुनो? अरे सुनो, अगला बियाह में पारी देलियै आ हमरा बियाह में अहाँ टीटी दे दियै। की देलियै? ओ। 4 लाख दहेज ओए। में देलकै। जब पारी देलियै तहन अवस्था हमर रहै 8 साल पहिने जे ई ननद के बरखी के देलियै। आँय। आँय? आ एहिमे तऽ बहुते कर्जा ब्याह भऽ गेलै ने, ट्रैक्टर हमर बिका गेल। एते पैसा हमरा देलियै हमरा बाप के। ना, 2 लाख रुपया देली ना। 2 लाख में ट्रैक्टर हाँ, होइ छै। 4 लाख, 4 लाख रटैत रहे मोछ वाला सारा धुआ। हाँ? तऽ 2 लाख रुपया देली आ 10 थान जे जे सोना हो हमरा से लऽ लेलक, हमरा ससुर से हगवा लेलक आ तऽ हमर ननद के इज्जत हमर लऽ लेलक, टेम्पो पर बैसा के हमरा पठा देलक। एना छोड़ देबै? जा बकरी चलि गेलै। लिअ बकरी। जा। लिअ। बाबू ई देबै तऽ देबै, लेकिन सोना के नहीं देबै। हाँ, सोना के नहीं दिए, ई बकरी के दऽ दिए। ए, तू किया करै छह, हाँ? बाबू तोरे छै हमर के। ए, बाबू कने है तऽ तोरा तऽ कते निमन बकरी मिलल हो, तऽ किया कानै छी, हाँ? बाबू। नेनवा, बाबू मिललै है बकरी अभी। अही बकरी ला ना हमरा बेटी के घर से निकालि देलक। नहि। लिअ बकरी। लिअ जाउ। जाओ, ओहो के लिअ जाओ। जा बुच्ची जा। एहे, 60 में एबे करतै फेरो। तऽ कानऽ। दऽ दियौ। हैं? ओ दऽ दियौ। ये बहन नीक से रहिहऽ गऽ बहिन। कहै छै इहो दऽ दियौ। कथी? इहो दऽ दियौ। ए नेमन बाप, फेर कहि दै छियै इज्जत से दऽ देलियै से बुझै छै। हमरा नहि रहत देत बुढ़वा। हाँ, बुढ़वा किया नहीं, बकरी सका छै तऽ बकरी दे। आ बकरी हमरा कते चीज लेबै? मिलबो आब एते पैसा टका ए देबै। ओटा बाटे ई बकरी रहत देतै। रहऽ देतै, जाउ जाउ तऽ जा हाय। यो पूरा घर ला। हाय, भाई बकरी से हम बहुते करब। छोड़, हाय हाय, जा जा बाबू। जा जा जा, बकरी कथी ले दे बाबू? किया दऽ देल हँ? हमरा नहीं राखे देल ना महीस हमरा ढार लै। नहीं। नहीं नसीब में रहे तऽ उतरि गेलै। नहीं। गाइयो उतरे गेलै नसीब से। हो नहीं रहलै। तकरा बाद 6 गो बच्चा दिए वाला बकरी सेहो उतरि गेलै। हाँ, हम कहली। सोचै छी बाबू ई सब नहीं धरली तऽ एकटा बिलार आन दिह, तू हे बिलार पोसबै आब हम। ठीक है भौजी, हमरा घरे होते ससुरा में कभी पठा देले, अहाँ पोसब। चल घर चल, नहीं।